साइकिल के मन सनै गेल छै। साइकिल के मन सन गेल। ओ कहलियै ओ सोन ठीक घर कतऽ छै? सोन ठीक। हां आइ छोड़बै ने पक्का 4 साल से नचबै पैसा खातिर। सोनटी सोनटी घर कतऽ छै हमरा देखा जल्दी। हां सोनटी घर देखा। कत सोनटी घर कतऽ छै? 4 साल से नचबै छोड़बै ने एकरा। जल्दी कहिया लेने रह कथि ले देबै? ए कतऽ छै घर से कहू ने खाली हम फरिया लेबै ना। हां कह जल्दी कह। जल्दी खान गरम लागि गेल हौ बा। जल्दी कह ना। ई घर देखै छ? हां ओ ने छियै हौ। ई घर देखै छ? ई जे इहो ने छियै हौ। ई घर देखै छ? हां इहो ने छियै। हेबू देखै छ पीला वाला घर? हां हां ओएह छियै। ए बहिनी 2000 टका सैलरी उठलै 4000 टका कर्जे छै ककरा करा देबै? सोंटी छी रे के हां घर जकाँ लागै छै। हां हां आब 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 कोना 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 त पैसा लाबो पैसा। हां पैसा छै रुक पहिले बैठो न आब आब रुक रुक। हां पैसा अब लेला बिना नै कोनो उपाय नै छै। ले बैठ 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 पैसा लाबो। हां देबो रुक न बैठ न पहिले एलो जीरा सुरा लेन त न पैसा तोरा मन में की छ दिजीबो हे? ई ठीक नै छौ तोरा गरीब जन के पैसा देने रहियो रे बूट सुकर बूट करे छी तू पैसा नै दै छी। देबै धान रोपनी भेलै न आब सीजन कटते माथा तोरा दे देबो पैसा रुक न। कटते त दियौ तू पैसा कटते त आइ आखिर त उ सब नै हेतो आइ पैसा लेबो तबे हम जेबो। ले देबो देबो। हां एते बात बुझ ले। ले ले ये ल त खा पी ला पैसा त हेबे करते बाद में पूरी खीर जिलेबी बुनिया रसगुल्ला रसभरी ई सब त नहीं है त एकटा मरुआ के रोटी है त। जी भाई पैसा देबी हम बैठने तबे जेबो नहीं कोनो उपाय नै छौ। उ सब नै तो पैसा दिया पड़तो। तोरा त पैसो मांगल नै छै रुक अता आब हम त देखाइ छै। आब आब पैसा हम सिखाइ छै पैसा मांगे ल। तू सिखा दे पैसा मांगे। हम सिखा दे आब न। ले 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 नै हम बैठे छै तू आबि के मांग। हैं हम बैठे तू आबि के मांग। ले ले हम ही आबि के मांग। हां मालिक हम बैठते ही मांग बा। हां मांग रुक किछो हेतौ त फेर नै कहियो ब्याज तियाज सही देबो पैसा हम। ए हेतै आबै छै हम मांगे जल्दी कर। देखै छी केना सिखबै छै कते से पैसा वसूल लेले ई हमरा सिखै पैसा वसूल लेले। अरे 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 पैसा ला पैसा। हैं पैसा ना ना पैसा अबरी त नै छोड़बो हम पैसा लेबो तबे टा जेबो हम। दे देबो धान रोपलियै ना काट के दे देबो। नै नै अखन लेबो हमरा दे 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 देबो कोई बात नहीं पैसा नै देखना छी। देखना नै छी त अखन लेबो तब जेबो हम पैसा ला। कहलियो धान काट तब खो पीने रहो ना धान काटबे त देबो पैसा तब देबी। हां दे देबो धान काटबो कहलियो दे देबो देबी। हां आ बुझ गेली बुझ गेली आ बुझ गेली ओ बाबू बाबू बुझ गेली बुझ गेली बुझ गेली ओ बाबू ओ कत ले आब आब बैठा बैठा बैठा। अब हम पैसा मांगबा। हां अब तू मांग सकै छ मांग सकै। ओ बा हमरे थाने ना पैसा मांग अखन मांग के देखाइ छियौ। की देख ले अखन देखाइ छियौ तू मांगे ना जे कहबो से देबो हम। रुको आब सा हमरा मारल कहरा छोड़बे नै हम जना के दे ऐ सारे पैसा नै रुपे दंगेबे सार के हम। लाओ पैसा लाओ। अरे बैठा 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 तब नहीं नहीं तू बैठा हम नहीं बैठा पैसा लाओ। ले लाओ देबो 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 दे पैसा दे भी। ए रुक रुक पैसा ले अपन हाथ में ले सीधे चल जो ब्याज दे दियो सही तुम मेहर में जो जो देखलिए एकरा कहै छै बुद्धि हमरा मारे ककरो अथी। अरे सुन ले ना ओकरा ठाम जे ना पैसा मांगे ले पहिले तू मारिया बुझबी ना बुझ गेली दिमाग में। हां बुझ गेली। हां एकरा कहै छै बुद्धिमान जो एवरी बेर से तू। हां मर जेबी 1 टका नै देबो दिया ई 150 टका देना रहियो ना आप कहियो पैसा नहीं देबो जो नहीं दिया जो ना दोसर से मांगबे है दोसर से यहाँ फर